जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। बिहार के राजनीति एखन हर चौक चौराहा पर एकटा चर्चा के विषय बनि गेल अछि। तकर कारण मुख्यमंत्री के महागठबंधन संग सरकार तोड़ि कऽ वर्तमान में एनडीए संग सरकार बनेनाइ और तकर अहम दिन काल्हि छै जखन सदन में विश्वास मत हुनका सबके साबित करऽ पड़तनि, कियाकि काल्हि फ्लोर टेस्ट छै। और एहिके संबंधित बात करऽ ले जे मिथिला मिरर के संपादक छथि ललित सर हमरा सब संगे छथि, हुनकासँ बात करब। और सर, सबसँ पहिले ई क्वेश्चन कि काल्हि जे छै बहुत रास बात उलुल झुलुल जे छै से उल झुलुल बात जे छै से सामने आबि रहल छै। कखनो आरजेडी जे छै अपना तरफसँ किछु वक्तव्य राखि रहल छथि, जेडीयू अलग वक्तव्य राखि रहल छथि, बीजेपी अलग वक्तव्य राखि रहल अछि, तऽ एहिमे काल्हि की हेतै से सबसँ बड़का सवाल छै। सबसँ पहिले तऽ काल्हि खनी संयुक्त सत्र दुनू जे छै से विधान परिषद विधानसभाके संयुक्त सत्र हेतै, राज्यपालके ओहिमे अभिभाषण हेतनि। लेकिन सबसँ बड़का टेक्निकली पेच ओहिमे ई छै जे कोनो विधानसभा या कोनो पार्लियामेंट अगर संसदके बात करी तऽ ओहिठुनका जे स्पीकर होइत छथि या विधानसभा अध्यक्ष होइत छथि, तऽ हुनका पर अगर अविश्वास छनि तऽ टेक्निकली जे छै से ई होइ छै जे जिनका किनको पर जे संवैधानिक पद पर जे केओ गोटा बैसल छथि तिनका पर जँ अविश्वास प्रस्ताव छै तऽ हुनका ओहि चेयर पर, ओहि कुर्सी पर नहि बैसबाक चाही। ओहि जगह पर जे छै से हुनकर अनुपस्थितिमे जे उपाध्यक्ष हेथिन, जे एखन वर्तमानमे महेश्वर हजारी छथि, तऽ ओ तमाम प्रक्रियाके जे छै से पूरा करेथिन। लेकिन चूँकि एहिठाम कनेक बात देखनाइ एहि दुआरे जरूरी छै जे एहिठाम राजनीतिक रस्साकशी छै और ओहि राजनीतिक रस्साकशीमे हमरा ई लगैत अछि जे ओना अवध बिहारी चौधरी सीधे सीधे एहि चीजके नहि मानथिन और सबसँ पहिले अविश्वास प्रस्ताव हेतै। अविश्वास प्रस्ताव जे हेतै तकरो लेल मेजोरिटी चाही, ओकरो लेल जे छै से बहुमत चाही। तऽ कुल मिलाकऽ बात ई छै जे एखन जे खास कऽ ई चीज आबि रहल छै जे आरजेडीके ई दावा छै जे जेडीयूके 12टा या 13टा जे विधायक हमरा सम्पर्कमे छै, कांग्रेस अपन विधायकके कतहु आओर लऽ कऽ गेल छलै, आइ सभटा विधायक जे छै से पुनः पटना आबि रहल छै। जे कांग्रेसके बिहार प्रदेशके अध्यक्ष छथि अखिलेश सिंह, ओ आबि गेल छथिन, तऽ आब विधायक सब आबि रहल छै। बीजेपीके पहिल बेर एहन भऽ रहल छै जे जे भारतीय जनता पार्टीसँ सबके जतेक राजनीतिक पार्टी छै या राजनीतिक लोक छथि हुनका सबके दहशत रहै छै, डर रहै छै जे हमर विधायक तोड़ि लेत। ओ अपना विधायक पर जे छै से एकदम बहुत पैनी नजर राखि रहल छथिन। गया लऽ कऽ जाय पड़लै बीजेपीके अपना विधायकके, ओहिठाम एकटा शिविर छलै। काल्हि खनी एहन तरहक चीज एलै जे आरजेडीके 12-13टा विधायक जे छै से मिसिंग छै। ओहिमे आलोक मेहता जे बहुत विश्वास पात्र मानल जाइ छथिन लालू परिवारके, हुनको नाम अबैत छनि। हालाँकि बादमे एहन तरहक जे कन्फ्यूजन छै ओ दूर भऽ गेलै। लेकिन जखन काल्हि खनी अविश्वास प्रस्ताव जे अवध बिहारी चौधरी जे विधानसभा अध्यक्ष छथिन हुनका लेल जे अविश्वास प्रस्ताव छै, ओ अविश्वास प्रस्ताव जखने खारिज हेतै तखने ई सिद्ध भऽ जेतै जे सरकार बहुमतमे छै। कारण एहि दुआरे जे विधानसभा अध्यक्षके हटेबाक लेल सेहो जे छै से एहन तरहक चीज लाबऽ पड़तै जे विधानसभा अध्यक्ष जे छथि तऽ हुनका बहुमतसँ हटायल जेतनि। ओहिके बाद बहुत रास तरहक चीज छै। हालाँकि तेजस्वी यादवके अपन दावा छनि जे कांग्रेसके जे लोक छै एकजुट छै, लेफ्टके जे विधायक सब छथि से सब गोटा एक संगे छथि। और खास कऽ जे खबरि आबि रहल छै ओहिमे ई छै जे आरजेडीके जे विधायक सब छथि ओ तेजस्वी आवास पर छथि, हुनका फोन इस्तेमाल करबाक जे छै से अधिकार नहि छनि। ओहिके संगे संगे ओ बाहर नहि निकलि कऽ जा सकै छथि, हुनकर खेनाइ पिनाइ रहनाइ तमाम तरहक व्यवस्था वएह ठाम एहि कयल बात जाइ पर छै। सर आबि रहल छलहुँ, चूँकि हमर जे दोसर सवाल छल ई छल जे अध्यक्ष जे छै से सबसँ पहिले काल्हि सदनमे ई भ्रांति छलै जे बनि रहल छै भ्रांति जे सबसँ पहिले अध्यक्ष काल्हि बहुत रास विधायकके जे छै से सस्पेंड कऽ देथिन, एहि तरहक बात। तऽ अहाँके बातेमे ई बातके खंडन होइत छै जे ओ सस्पेंड नहि कऽ सकैत छथि कियाकि हुनकर अपने नाम पर अविश्वास पत्र छनि, तऽ जाबेत ओ साबित नहि होइ छै ताबेत ई कोनो सस्पेंशन वाला अधिकार हुनका लग नहि देखियौ, छनि। सस्पेंशन केना हेतै? सस्पेंशन जे छै से विधानसभामे ओहि स्थितिमे होइ छै जे जखन कोनो दुराचार या फेर एहन तरहक कोनो कृत्यमे विधायक सम्मिलित भेला जे पार्लियामेंट्री जे मतलब डेकोरम छै, जे संसदीय गरिमा छै या जे संवैधानिक जे मर्यादा छै तकरा जँ उल्लंघन कयल जाइत छै तऽ तखन एहन तरहक जे छै से डिस्क्वालिफिकेशन या फेर निलंबन, निष्कासन या फेर अनुशासनात्मक जे कार्रवाई छै ओहि परिस्थितिमे कयल जेतै। तऽ जखन काल्हिका एकदम क्रंच सिचुएशन छै, बहुत नेक टू नेक फाइट छै, करो मरो वाला स्थिति छै, ताहिमे हमरा नहि लगैए या फेर अहूँ ई चीज जनै छी जे भारतीय जनता पार्टी या जनता दल यूनाइटेड या हम एहि सबके विधायक एहन अपनेसँ आ बैल मुझे मुझे मारवला जे छै से काज नहि कऽ सकैए, तऽ सस्पेंशन केना हेतै? हँ, ओहिमे एक दूटा चीज आओर निकलि कऽ आबि सकै छै, जेना तेजस्वी यादव खेला होबेके लगातार बात कहि रहल छथिन, तऽ ओहि परिस्थितिमे ई हेतै जे जनता दल यूनाइटेडके जे विधायक सब छथि ओहिमे सँ किछु विधायक ओ जे छै से काल्हिका जे फ्लोर टेस्ट छै ताहिसँ अपना आपके अलग कऽ लेथिन, ओसब अनुपस्थित भऽ जेथिन। तऽ जँ अनुपस्थित ओसब भऽ जेथिन तखन जे विधानसभाके जे वर्तमान स्ट्रेंथ हेतै, जे मेजोरिटी हेतै, ताहिके आधार पर जे छै से एहन तरहक निर्णय लेल जेतै। लेकिन हमरा नहि लगैत अछि जे वर्तमानमे जे केंद्रीय नेतृत्व छै, जे केंद्र सरकार छै आओर जे देशमे अबैवला जे हवा छै, ओहिमे सबके बुझल छै जे देशमे केहन तरहक परिस्थिति बदलतै, तऽ ओहिमे कोनो विधायक एहन तरहक काज नहि करतै, कारण 1 साल मात्र बचि गेल छै बिहार विधानसभाके। आओर कोनो विधायक जे छै से जे विधायक वापस जेतै, फेर ओहिके बाद कोर्टमे चीज जेतै, ओहि कोर्टमे केस चलतै, ओहिके बाद डिस्क्वालिफिकेशनके सामना करऽ पड़तै। कारण एहि दुआरे जे जनै छियै जे नवका कानूनके तहत दल बदल अधिनियम कानून जे छै ताहिमे कोनो पार्टीसँ जँ 2/3 विधायक टूटि कऽ दोसरमे अबैत छै तखन जाकऽ ओकरा मान्यता भेटै छै। ताहिमे बहुत रास टेक्निकली पेच छै, सब राजनीतिक दल अपना अपना हिसाबसँ लड़ाइ लड़ि रहल छै। लेकिन हमरा लगैत अछि जे तमाम तरहक खींचतानके बाद सरकार बचि जेतै। हालाँकि राजनीतिमे किछु कहल जा सकैत छै, किछु भऽ सकैत छै, तऽ तैँ बहुत जे विपक्ष छथि तिनका इहो कहि कऽ इग्नोर कऽ देनाइ जे नहि चीज बहुत सहज छै, लेकिन राजनीतिमे अपना विधायकके बूस्टअप करबाक लेल तमाम तरहक चीज करबाक लेल सब गोटा नानान तरहक हथकंडा अपनाबै छथिन, जे अहाँके बुझल अइ। तऽ सर, ई मानल जा सकैए जे ई जे हवा बनायल जा रहल छै, हर पार्टी अपन अपन जे अलग अलग मेंबर्स छथि ओ सब ई हवा बना रहल छथि जे हमरा कॉल आबि रहल अइ, हमरा ई बात कहल जा रहल अइ, या विधायक के तोड़ऽ के जे बात भऽ रहल छै, ई सबटा हवाबाजी छै? और नहि, एहिमे हवाबाजी नहि कहि सकै छियै। एहिमे बहुत रास एहनो विधायक छथिन जे प्रोपोगेंडा करैत छथिन। हुनका ई लगैत छनि जे ई जे सरकारके गठन हेतै या सरकार जे विश्वास मत अपन हासिल कऽ लेतै ताहिमे भऽ सकै छै जे एहन तरहक चीज अगर हम बाहर निकलि कऽ बजियै जे हमरा ओहिठामसँ फोन आयल छल, हमरा ई चीज देल जाइ छल, तऽ ओहिमे भऽ सकै छै हुनका मंत्री पद भेट जानि या फेर हुनका अन्य तरहक लालच भेट जानि। तऽ सरकार जहन गठन होइ छै तऽ तमाम तरहक आयोगके स्टैंडिंग कमिटी बनै छै, मेम्बर बनै छै, ओकर अध्यक्ष बनै छै, ओहिमे मंत्री बनै छै, मंत्री परिषदमे तमाम तरहक चीज होइ छै। तऽ ई एकटा टैक्टिस जे छै ने से ई कहि सकै छी जे एहन तरहक चीज जे दबाव बने, मतलब प्रेशर पॉलिटिक्स कहि सकै छियै, एक तरहसँ एकरा कहि सकै छी जे जबरदस्ती एहन तरहक चीज क्रिएट केनाइ, हाइप क्रिएट केनाइ, हौआ क्रिएट केनाइ, जकरा कहै छियै जे हमरा एहिठामसँ एहन तरहक ऑफर अइ आओर ओकरा देख कऽ जे छै से सरकारसँ हमरा एहन तरहक किछु लोभ, किछु प्रलोभन, किछु लालच भेट जाय। लेकिन हमरा लगैत अछि जे दिलचस्प रहतै। लेकिन फेर वएह बात जे जखन ई विपक्षे ई दावा करैत रहै छै या आरोप भारतीय जनता पार्टी पर लगाबै छै जे हमर, चाहे मध्य प्रदेशके बात करी, कर्नाटकके बात करी, गोवाके बात करी, अलग अलग जगह पर जे हमर बनल सरकार तोड़ि लेलक, तऽ फेर अपन सरकारके ओ केना निकलि कऽ जाय देतै? हमरा तऽ ताहिमे हँसी लागि रहल अइ आओर उम्मीद करै छी जे काल्हिका दिन दिलचस्प जरूर हेतै। निर्णय जे होइ ओहो प्रायः जे छै से कोनो बहुत बेसी चेंजेस नहि होइवला छै, कारण एहि दुआरे जे हम पर एहन तरहक आशंका लगायल जाइ छलै, लेकिन एखने जीतन राम मांझीके एकटा बयान एलनि जे हमसब गरीब जरूर छी लेकिन हमरा सब विश्वासघाती नहि छी। अपना जे विधायक जे 4टा हुनकर विधायक छनि तकरा लेल व्हिप सेहो जारी केलखिन हेँ। तऽ दिलचस्प रहतै देखैवला मुकाबला। तऽ सर, एहिमे इएह नीक भऽ सकै छै कि हमसब काल्हि तकके इंतजार करी आओर जे काल्हिके फ्लोर टेस्टमे की हेतै तकरा लेल मिथिला मिरर जरूर देखैत रहू। हमसब ओकर अपडेट लऽ कऽ अपने लोकनिके सोझा अबै। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।